लगेलियै झाड़ू तऽ इहो नहि भेलै जे कनि झाड़ू लगा दै छियै। 2 बाजै छै, अखन तक हमरा अङ्गनामे झाड़ू नहि लगेलै। भाभी। हँ, की? मैं थोड़ा बाहर जा रही हूँ। एगो बात अहाँ कहू जे अहाँ भरि दिन अहाँ बाहरे घुमैत जे रहै भर दिन का अब भी निकली हूँ घर से। एक रति झाड़ू नहि लगेलियै तऽ इहो भेल जे कनि झाड़ू लगा दै छियै। आप लगा रहे झाड़ू, इसलिए सोचा कि मैं भाभी से लगा लगाने दो, उसके बाद में फिर मैं तऽ शाम हमही सबटा काम करबै? सुबह तो मैं किया था ना काम। की केने छलियै? झाड़ू मैंने भी लगाया था सुबह, फिर बर्तन वर्तन धोए। अहाँ जे कहियो कऽ दै छी सुबहमे तऽ से अहाँके याद रहैए शाम तक आ 10 दिन तक। हँ, आ रोज रोजके जे हम करै छी से हमरा नहि याद रहै छै। हाँ, मैं आके फिर कर दूंगी जो काम अहाँ की रहेगा वो कऽ काम देब? रख दियो, मैं आ कर कतऽ जाइ छियै टहटहुआ रौद? लूंगी। यही जा रही हूँ। आइ 2 बाजै छै, सब घर में सुतल हेतै बहुत अपना अपना घरमे। बहुत गर्मी है, इसलिए जा रही हूँ बाग की तरफ। आ सब रही हूँ बाग। सुतल हेतै घरमे, बुझलहुँ? मैं बाग की तरफ जा रही हूँ, आम के देखै बाग। छियै, बात सुनै छै? अखन जे जाइए घुमैके लेल, अखन सब हेतै अपना अपना घरमे खा पी कऽ सुतल। हँ, ई की करै जाइ छै? जा, बैसू के बात करै छी। अहाँ तऽ किछु कहबे नहि करै छियै ओकरा, बुझलहुँ अरे ने? आब कथी कहबै? अहाँ माथा पर चढ़ेने आब छी। 2 महीना के तऽ खेला छै। हँ, तऽ 2 बुझलियै? महीना के खेला यऽ ने, तऽ संगे जेबै अहाँ करैके लेल। हे, जब ओकरा सुनबै। सुनू ने, ओ लड़का के जे फोटो देखेने रहू ने, ओ लड़का जे छै फाइनल भऽ गेलै, बुझलियै? हँ। तऽ आब ओहिमे जे छै कनि खर्चा पर्चा लगतै, 7-8 लाख रुपया खर्चा लगतै। तऽ कतऽ 7-8 लाख, 7-8 लाख रुपैआ? कर्जा तर्जा लेबै, आओर कथी करबै? कर्जे। आइयो कर्जा ने नहिए छै पहिलैये, आ ताहि बाद फेरो एतेक एतेक रुपैआ के देत कर्जा? हाँ, ये तऽ की करबै, तऽ बहिन के बियाह करै छियै ने। सर देखियौ ने, घर तऽ नेंगरा लड़का देखे नहिए छलो, ओ तऽ केहन सुन्दर ये ई छै। लड़का नीक घर छै। दुआरि नहि छै, चलू ओकरा एखन घर दुआरि बना लेतै बादमे। ऐसे नहि ई लड़का नीक छै, बुझलियै? दिल्ली में सुपरवाइजर छै, हैं? अहाँके ठीक तेना ठाक जे छै अपन दिल्लीमे सैलरी उठाबै सुपरवाइजर छै। आ ठीक ठाक 2 रुपया सैलरी। गिनलासँ यदि कतहु बहिन के जे छै बैस जेतै घर तऽ कोनो दिक्कत? हँ, तऽ दऽ हैं? दियौ सबटा, जतेक जे यऽ ने सबटा घर उठा कऽ दऽ दियौ बहिने के। रूपा बुझलहुँ ने? ये घर कथी उठा के दऽ दै छियै? अहाँ खाली एगो बहिने टा देखाइयो, हम तऽ देखाइ नहि छी। एक बेर हम देखाइ छी जे हमर घरवाली केना रहत, नहि हम रहत कहलियै से। अहाँके जे छै खुश हेबै अहाँ, हैं? तऽ खुश हेबै, लेकिन अहाँ जे कहै छियै आब एतेक एतेक रुपैआ, हँ, 8 लाख रुपैआ मामूली बात छियै? हँ, लोकक रुपैआ एखनो आ ये 1.5 तऽ लाख बियाह रुपैआ बियाह पैंच जे छै फ्री में मंदिर में बियाह करियै? के दऽ देतै हैं? एतेक रुपैआ? मंदिर में बियाह करियै, बताउ? 4 लाख 5 लाख रुपया लेबै आ एकटा खेत बेच दै छियै। आब खेतो बेच दियौ, बुझलहुँ? अहाँके तऽ बस चलत ने तऽ अहाँ घरो बेच देबै। अहाँ की चाहै छी, हैं? की हम चाहै की छी? फ्री में चाहै लड़का छी? भेटै छै तऽ हमर लाबू। चनाइ पर अहाँ कहियो आइ तक केलहुँ जे आब करब? आब अहाँ खाली तऽ चाहै भाइ छी हमर बहिन। बहिन के अपन जे छै ने नर्क में नर्क मे किया यौ? बुझलियै? ओहो लड़का कतेक नीक छै, ओ तऽ नरके मे छै। ओ सब घर दुआरि नहि छै, बना लेतै, कऽ लेतै बाद मे। नहि छै कोनो चीज, काम करै छै ताहिमे जे छै नाक जे छै अथी घिसल अबै दियौ छै। जे यऽ ने से बेच दियौ आ दऽ दियौ, हम किछो नहि कहब, बुझलहुँ ने? तब छोड़ दियौ, बुझलियै छोड़ि ने? दियौ। हैं? कोनो हँ। काम करी, शुभ काम, तऽ ओहिमे जे छै अट्ठा बजे गिरा दियौ। हम अट्ठा बजर गिरबै छी? एक तऽ बहिन एहन यऽ ने जे कतौ डेब का नहि अथी राखत ककरो, बुझलहुँ? हँ, ये जते अथी उछालक ये उछाल दियौ, बुझलियै? हम उछाल उछालै दियौ। छी? हम की उछालै छी? अपने जे छै आंगुली जे छै, की कहू अहाँके हम, हँ, फालतू अहाँ वाला हमरा खाली की ड्रामा कहब? करैत रहै छी। अहाँ हमरा की कहब? अहाँ केना जहन तऽ अपने बहिन अहाँ के जे छै लेल किछु हमेशा कहै छी? दूषित रहै छियै। हमेशा की दूषित रहै छी यौ? हँ, कखनो अहाँके होइया ओकरा किछु कहल, डाँटल या लबाड़ल? हँ, जखन तखन खाली हमरे से आबै छी कथी दुष्ट दवा लड़ै। दवा हैं? कथी बात दवा रहलै कथी बियाह के मारी? तऽ दऽ दियौ सबटा बेच बिकैन। जब हमरा जवान नहि बहन पर कोनो केओ हाथ उठेलकै? हँ, अहीं तऽ बताउ। नहि उठेलकै ने तऽ कोनो बात नहि। हम तऽ कहै छी अहाँके, जतेक जे यऽ सबटा बेच बिकैन कऽ बियाह दियौ, राजा घर दऽ अबियौ, रानी बनू। हँ, तऽ अहाँ चाहै छी पूरा जमीन जे छै ने हम जे छै भोग करी, बुझली? सबटा जमीन हमही अपन बुझलहुँ। श्राद्ध करबै, अहूँ सब श्राद्ध कऽ देबै ओ संगे। हमर बहिन नहि छै? ठीक छै ने? ओकर बाप नहि छै जे हमर ओकर बाप नहि फालतू के छै तऽ ड्रामा बाप करै छै तऽ ताहिसँ की? सबटा ओकरे बेच कऽ दऽ देबै? हँ, देबै। हँ, तऽ बुझलियै? दीहिन गन मनीषा, देबै। दीहिन गन। हँ, तू बजा। तू जड़ैत तू रहबै दीहिन ने। गन, तू दीहिन गन, हमरा कोन काज के? काल ये भऽ गेल मौगी। काल हम भऽ गेल हम छियै? कहलियै जे छै काल तऽ तोहर बहिन भऽ गेल छौ, माय बाप गेल काल के छोड़ि कऽ हमरा कपार पर। रे, ओध बात करऽ कथी सथी ओध बात बुझलियै? करऽ? बहिन के बारे में हमरा कथी कहल सथी? तऽ बिसरि जेहने जेबो बहिन तो छौ बहुत तेहने छै तू के छौ। छै। हमहूँ बिसरि जेबू ने। जेबो ने। हिनकर सबके हम अथी करियनि, हिनका बहिनके पूजा करियनि, हिनकर पूजा खाली करियनि। ड्रामा कर। आम के बगीचे में आम बहुत बड़का बड़का। सब पूजा पाठ करैत रहै छै आ सबके आगि लग हमही ढारि दै छियै। आ यै दाइ रानी, आबि जे गेलियै अहाँ घुमि कऽ, से कतऽ गेलियै घुमैके लेल? आम के हाँ? बगीचे में गए थे। हँ, तऽ एनाहिते कहाँ बगीचा बगीचा एनाहिते घुमैत रहू, बुझलहुँ ने? बगीचामे घुमि कऽ अहाँके पेट भरि जायत। ओ आम खाने के लिए गए थे। आम खाने के लिए गए थे। एतऽ भए देख रहल ये लड़का। कहाँ? आ ओतऽ जे जायत, ओतऽ जायत भाइये करै लेल मन चाही की बा नहि तऽ ई टुनकी बात और हमरा खा गेल। कहाँ लड़का देख रहा है और क्यों देख रहा है? मैं अभी शादी नहीं करना चाहती हूँ। हाँ। मुझे नहीं करनी शादी वादी, मना कर दो। हँ, तऽ भायके अहाँ कहियौ, बुझलहुँ? नून पर तऽ अहाँ खुआ माय बाप गेल छोड़ि कऽ मरि जैतहुँ अहूँ वएह दिनमे। क्यों, मैं क्यों मर जाऊँ? हम किया मरि जाऊँ? लहाके दिमाग खराब भऽ गेल। मैं प्यार करती हूँ। ककरासँ प्यार करै छी? फुचका लाल से। हाँ। फुचका लाल से। वाह, नीक भेल, भने भेलै। मनसा बड़ कुदै छल, बड़ कुदै छल मनसा बहिन पर मे। आब ने भाय आरती लऽ ले तब उतारि दे, बुझलहुँ ने? कहियो भायके घरेमे। तो शादी के बाद तो कर ही रहा ना। आ, तो सुनै फिर छियै यौ? करवा दीजिए शादी। कथी भेलो गे? कथी भेल हौ? पहिले आउ मनसा एम्हर गे। बहिन पर बड़ कुदै छल आ नाक कान कटेने छौ बहिन। एकरा जे छै कखनो नाक आराम कान तऽ कटेने करबही छौ। कि नहि हँ, करबही तऽ गे? पूरा जिंदगी आराममे करैत रह, बुझल ने? पूरा जिंदगी। देखी, बहिन की कहि रहल छौ। चुप, कथी कहि रहल छौ गे? आब घर से नहीं निकलऽ के छौ, बुझली? क्यों, क्या हो गया? तो रिश्ता के तो देख लेलियो। मुझे नहीं करनी शादी। एकटा जे छै ई जे छै कल्ला लगेने छौ, ऊपर से जे छै हम कल्ला तोरो लगेने। नसीब जड़ल छौ की? हैं? हम एहन कल्ला सुंदर लगेने। लड़का छै आ तकर बाद जे छै नहीं करना है? नहीं, मुझे नहीं करना शादी वादी। मैं फुचका लाल से प्यार करती हूँ, मैं उससे शादी करूँगी। कथी? फुचका लाल से प्यार करती गई। आब हेतौ छौ छाती चौड़ा, ठीक छै ने? शान्त पहिने रह। बड़का काम कऽ कऽ शान्त हम। कथी बजै छी गे? हाँ? कथी बजै छी गे? ले ने, दी ने बेच बेच कऽ। तोरा ले हम नीक हूँ। क्या लड़का बेच ढूंढै बेच छियौ। के दे रहा है मुझे? गई। मैं कुछ मांग भी तो नहीं रही कथी हूँ। बजै छी ई सब छौ, तोरा पता छौ? मैं प्यार करती हूँ फुचका लाल से, उससे शादी करना चाहती हूँ। नाक प्यार कटा कर कऽ तोरा से गई। प्यार करे वाली हैं? तोरा से प्यार करे वाली ओ तऽ बात करऽ लगबो, बिसरि जेबो जे छै बहिन, जवान बहिन पर जे छै हाथ उठबै छै कि नहि उठबै छै, बुझले? आ आब तऽ के तोरा छै पर भरोसा। फुचका लाल आ फुचकी लाल से ओकरा पुछलियै? ते फुचका के छै? अपना गाँवे के हेतै ने, पिछवाड़ी कतऽ टोल वाला? छियै? ये गांव का ही है, बगल में रहता। अरे, पिछवाड़ी टोल वाला, बुझलियै? लिअ लिअ, एक टोलमे रहि कऽ ने नाक कान कटा देलक। आब समाजके की मुँह देखेबै? हँ? ए, एकरा हम खा जेबै ने, बुझले? तू 3 महीना शांत रह, बुझले? तोर विवाह तऽ हम कऽ दै छौ। हमें नहीं करना शादी वादी। 3 महीना शांति, 4 महीना शांति। एहन सुंदर लड़का छौ, मुझे मारऽ नहीं लगबो करना हम। वहाँ। ए, चुप ना, हैं? जे होइ छै से नीक होइ छै ड्रामा। तू तऽ चाहै छी मौगी के, हँ, बुझले? हमही सिखा हमर नाक देलियौ कान कटि बहिनके। जाय, हमही बुझले? बहिनके सिखा देलियौ। खुला में हमही रह। दऽ एलियौ। आप दोनों आपस में लड़ते झगड़ते रहो। लड़ते और शादी झगड़ते के नहीं बाद रहो, बुझले? हमें तो हम खाली फुचका शादी के बियाह बात करऽ करते के छोड़ो रहते तऽ खाली। फुचका के बजेने रहियै जे गई, कर शांत रहो, शांत बुझले? रह। हम शांते बीपी छी। हाई जे भऽ जाइ छौ ने, तऽ हँ। बीपी शांत कऽ ले। बीपी शांत कऽ ले तू पहिले अपना जब बहिन लड़का के कऽ ले। देखने छौ मैं तऽ नहीं करूँगी शादी। देख ले, हम बड़ बार मारबो। मैं क्यों? अगर भेलै वहाँ तैयो, करो- नहीं वहाँ भेलै अगर- तैयो, हमरा वहाँ फोन अगर कराओगे तो मैं ककरो भाग के एनाहिते आऊंगी। सब जे छै नजर लगेने मुझे छौ, नहीं बुझले? करना वहाँ शादी, मुझे नहीं पसंद है। कथी दिक्कत छै गे लड़का में, हैं? मुझे नहीं पता, मैंने देखा भी नहीं है लड़का को, तो मैं बता भी नहीं सकती क्या दिक्कत है। मैं फुचका लाल से प्यार करती हूँ, ऐसे से शादी करूँगी। गई। अगर नहीं कराओगे तो अगर कहीं और शादी के बारे में सोचे तो हम भाग के शादी सब कर थूक लूंगी। मैं फेंक तो करने घर पर, बुझले? जीवन नहीं तऽ तू कखनो समाज मैं भाग के शादी कर लूंगी, नहीं तो अगर नहीं कर कथी कहै छै? कथी कहै छै? भाई का बियाह कर, अखन भाई जे का नाक बियाह कान कर। कटतै, अखन जे टोलक लोक सुनतै तऽ नहि नाक कान कटतै? हँ? ओहि छौड़ा के फोन हमही कर। देखा रहियै ने। छौड़ा के फोन कर। हमही देखी, हमरा देखा रहियै हमरा फोन घरमे। ओकर बाप के नंबर हेतै या माय के, आराम से कहि आबऽ के लेल। कोनो खबर इहो सोचलकै जे एक टोल के छियै हाँ ककरो गे। छी। तू तऽ अखन खुश हेबे, बुझले? तू तऽ हम शांत से घर में रह। हम हम देखा चाची घर के ना खुश छी ताहि दुआरे। भाभी ये। आ की यौ, आ फुचकान के नाम यऽ यौ? हाँ, फुचका हमरे नाम भैया। मार खाय वाला चाल केला करै छी तू सब रे? कथी के मार छै? कि बुझै छी जे एकर घरके गार्जियन नहि छै केओ, तऽ जे छै एकरा सबके जे छै बिलटा देबही की, हैं? ए, कथी बोले छै घुमा फिरा के? आ घुमा बोलै फिरा छै, कऽ घुमा हम सब फिरा बाजै कऽ। छियै? हँ, की अहाँके से एकरा चक्कर? तो एकरा से आ प्रेम की करै चक्कर छी? यऽ? मेरा शादी करवाने के बारे में लोग सोच रहे थे और मैं नहीं करना चाहती हूँ वहाँ शादी। तो एकरा से प्रेम करै छी रे? करै छियै ओकरा। रे, गाँव जीवन देबही कि नहि समाजमे हमरा सबके? ज्यादा प्रेम केनहार भेलै है ने, प्रेम प्रेम करैके लेल एगो हमरे घरमे भेटलहुँ? हँ? अरे, तऽ प्रेम जेकरा से होय ओकरे अपना से बच्चा से ने। किया नहि कऽ लेलहुँ? अपना माय से किया नहि करै अपना छी बहिन से प्रेम? के करे? अपना माय से? ए, तऽ मुँह सम्हारि के बात बाजै, बुझले? मुँह सम्हारि कऽ। हमरा ओ पसंद भेलै, इहो हमरा पसंद मोन तऽ भेलै। करै चप्पले चप्पले तोरा बहिनके हम कथी पसंद चप्पल कऽ से लेबौ। मारि देबै अहाँ सब? अब उसको मारने के बारे में ऐसे क्यों बोल रहे हो? देखियौ, तैयो मनसा तऽ होइ छै। गई, किछु करतै मार से। खेबा तू हमरा से, बुझले? हम हो हल्ला नहीं प्यार चाहै करै छी। छियै, शादी करबै एकरे हे, से। चिकरि कऽ नहि बज, ठीक छै ने? चिकरि कऽ नहि बज। मारऽ लगबो सीधे, बुझले? अब ये आप बात कीजिए ना, बात करने के लिए बुलाया, हाथ हाँ, तऽ उठाने के बाते लिए करऽ बुलाया? लेल बजलियै, बुझली? हमरा कोनो शौक नहि अछि जे तू एकर सबके शकल देखऽ के आ अपना घर पर हल्ला करऽ के। हम आराम से कहि रहल छियौ, एकरा बिसरि जाही। एकर बियाह कऽ तोर जे लागि भेलै रहल भेलै। हम एना चाहै छी कोनो जे नहि हो सकलै। हमरा हम घर पर बिसरि सकलियै। तऽ तहन प्यार हम करै चाहै छियै, छी जे वादा एखन करै छियै, हम एकरे से बियाह करबै। सबटा वादा हँ तऽ निकलि तोरा जेतौ। बापके बजबै छियौ, ठीक छै ने? 10टा पंच बजबै छियौ, बुझले? आइ तू बियाह करबी ने हमरा से? हाँ। करबी नहि ने? गे कुलक्षणी नहि ता गे कुलक्षणी मुँह चलऽ लगलो तो। एकरा पकड़ि कऽ लऽ जाउ, ठीक छै ने? अखन हो हल्ला नहि करू, सब नैहरा घरवाली सब कहाँ ले जाएगा पकड़? दलान पर एकरा आ घर जब पंचायती बैसब। एकरा घर में चल, ताला घर मार, ताला मार। चल, 3 घर महीना चल। तक खाली शांत घर रहत। घर में चल, जाइके निकाल चल, छै। चल। ओकरा लऽ कऽ।